कनिया डिमके कनिया डिमके भौजी कनिया बोल डिमके उठना डिमके ए, उठना रे बौआ नहीं उठतो आप कनिया रे नहीं कान रे बौआ चुप तो नहीं कुछ बजी है देख बाप बाप हाँ यानी आवा ना कथी कहला देखो ना नहीं आवा देलके यानी साके नहीं आवा देलकै नहीं। कथी कहलकै गा? कहल के जे जाओ अपना बाप के पठाओ जे मोबाइल नहीं पते से बेटी के कैला देखता है आ ई एना कैला केने छी लुंगी के नहीं पूछा कैला आँख मुल्ली सार कह के निशा नहीं आली देखला नहीं आयल। कतो है गाय दैया सार तू कैला झूठ बोल छी नहीं आयल है हाँ तो हमरा कल के मजाक करब। खुशी रहू केना छियै बड नीक छियै मेहमान के ना हो मेहमान के काम छलैया ना ताहि पर कहल के भैया के पठा देवला तऽ हम गेलियै तऽ हमरा भेंट नहि भेलै ससुर सा समझिनिया मान दान करे हो ने बहुते बेटी जकाँ अपन जकाँ मानी गे दैया गे तब तऽ हम रानी साथे चिकना गेल कन्या है ल जा बुआ के घर में ल जा खाई पिए लगा हाँ हम नहीं एलियै सार तू तो घरे के चीज रे तोरा कथी मुंह के खियता कथी सब बनेने छा भात दाल तरुआ तरकारी सब चीज बनल है तऽ हमहूँ खबै त तोरा खो ना हम आबै छी कनिका तो ते जा गैला ना सनेस खोल ना ताला मारि देलकै या कतऽ गेलै दुनू प्राणी की जाने गेली गे दैया कते बेर से या ठाढ़ भेल छी बजा लेलक आ उड़ि गेलै दुनू कतऽ गेलै आ नहि गेलै अरे अथी बा अरे कनिया के एते मन खराब हो रे नहीं झूठे के नाटक कैने बुझले कैला अइले हम कैला अइले हम अरे तो तू पहिनिया बजा लेते ना 15-20 दिन से तोरा फोन कर रहल छियो गे दीदी या या समस्या है घर में आई अइले है कि मर गेल कि जिंदा ऐसे देखैले है नहीं रे बौआ रे घरू बड़ धंधा छले कहलिए सब समेट ले छी त अपन आराम से ये रहब आ तू चिंता नहीं कर हम कनिया के सेवा करबो दीदी। तऽ आगे केहन मुँह कान भऽ गेलू रे बौआ गोर लगै छी दुनिया मुँह मोड़ि लेने है तो हम चलि जो हम देख लेबै हमर घरवाली ना हम तो नहीं छोड़बो ना अरे तू जो कैला ओना बजै छै भतीजा नहीं ना बाजो ना हम रहबू आवा हिया जाले कनिया ठीक नहीं हो तो ताले हम नहीं जाबू हम कनिया कते मुँह कान सुई गेली गे माय कथी भऽ गेली एकरा कते नीमन छलै हँसी छलै खेलै छलै चल बुआ चल घर में ल चल कनिया के कनिया उठा त आराम से आराम से कथी भऽ गेलै नाश्ता पानी यै अहाँ तऽ धिया पुता के कान काटि लेलियै नहि कहलियै कथी खुशी बड़े छी हम हँ कहलियै घरमे बैठ कऽ खाउ सब गोरा मंगनी में हंसी मजाक होतै सड़क जेतै चलते गुनगुनाइते छी यो एकटा बात सुनू ने कथी हे हमरा से ने अथी भेल छलै पैसा मांग कि झाड़ुए बढ़निया ठेठेलियै यऽ हम नीक केलियै ओकरा अखन पैसा आब औकात देख लेलकै ने पैसा केहन के देतै हमरो रहे कहने गोर पकड़े काने हमहूँ जाके अपन बोली पट्टी दऽ देलियै निकलि गेली ओकरा हम पैसा देबै जे अहाँके खून के आंसू कनैलक भौजी ओ दिन हम बिसरि गेल छी मरबै तहिए हमरा बिसरतै अखनो अहाँके बने कथी हमरा माया नहि लगैए दोस्त है सच्चा जे है से दोस्ती कयने छियै तऽ हमरा एहि चीजके बुझाइए लेकिन तैयो कहै छै नहि जे हमरा एना कऽ देलक बियाह शादी दिन ठेकल तब जमीन लिखा लेलक आ सबके सामने में हमरा जलील केने रहे ने अहूँ सब रहे हाँ ये बौआ हमहूँ सब रहिए ओकरा ओकरा तऽ नरको में नहीं जगह मिलतै हाँ तऽ जेहने करनी ओहने भरनी भऽ गेलै हाँ हमरा नहि ओहि सबसँ आरो कथी सब बनेलियै तरकारी है तऽ कनिका दू ने आरो चल ने साग बनैली खेसारी के खैबै कनिका दऽ देब आ आठी अरे कथी भेलो भतीजा नहीं कुछ अरे की बात है तू हमरा खोल के कहबो नहीं कैले ह कथी भेल है कनिया के नहीं भेल है मुंह कान तऽ सुई गेली जेना बड़का बीमारी होय रे कह ना बौआ बौआ कथी भेलो रे बाज न हमरा कहबे तऽ हम बुझबै ने आ जे हमरा से होय वाला होती से हम करबू ना तोरा तू नहीं कान धीरज धर। हम बहुते प्रयास के लिए हम अपना जिनते दर दर से तर भटक लिया, सबके गोर पकड़ ली, हाथ जोड़ ली, सबके कहते कहते तय गेली, लेकिन हम कुछ नहीं कर सकली। अपना डिमकी के नहीं बचा सकले हम। अरे कैला ओहन बात बाजै छै? भगवान पासा राख ना, सब ठीक भऽ जेतै। दीदी तोरा नहीं बुझल, डिमकी के बहुत बड़का बीमारी है, ओकरा ऑपरेशन करबी तो मात्र ठीक होते। हम ऑपरेशन कैसे से कर रही है? हमारा रुपया नहीं, रुपया नहीं है हमरा लग। अच्छा कोनो न कोनो उपाय भऽ जेतै, चुप। कतऽ से? कोन उपाय बत दीदी? 10-12 लाख रुपया मांगने डॉक्टर, कनिका मनिका नहीं। 10-12 लाख रे भतीजा, 1-2 लाख के बात रे, तू तो हमहूँ दऽ दितियौ, आब ओते ओते ढोआ केना होती रे? दीदी ढिमकी के हम झूठ बोल के घरे आनलिए, कहलिए तू ठीक भऽ गेल, लेकिन हम ठीक नहीं होते, ठीक नहीं होते दीदी। वो कभी तो मर सके, कभी तो मर सके। अरे धीरज राख न रे, बड़का भारी विपत रे। प्रतिभा भैया हौ, भौजी के कतबा बजबे छौ त नहीं बजे छौ हैं? हाँ नहीं बजे है, चल ना, चल त बुआ। नहीं काना नहीं आब, नहीं काना, चल ना, देखै छियै कथी भेलै। चल ना, उठ ना, चल। डिमकी, कन्या, डिमकी, कन्या, डिमकी, भौजी कन्या, बोल। डिमकी, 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 उठना, डिमकी, ए, उठना। रे बौआ, नहीं उठतो आब कनिया रे, नहीं कान रे बौआ, चुप। जा रे अथी कनिया नहीं रहलो आब। हम कते बार कहा भागा छी, अपना डिमकी के नहीं बचावा सकली दीदी, नहीं बचावा सकली। नहीं कथी भेल भैया? कनिया दुनिया में नहीं रहलै। भौजी, भौजी उठू ना। भौजी, भौजी, केहन सिया बा तू बहू के खा गेली रे? मरि गेली नहीं, मरि गेलै। जकरा यहाँ ठीबा सन सन घर वाला रहतै से जिंदा रहतै, जिंदा मरि जीतै। कथी बजै छ कनिया तू सब? दीदी ठीके कहै छियौ, ई सार मारलकै एकरा। कथी भेलै? कथी भेलै? कथी नहीं बच गेलै? हाँ? कथी भेलै? कथी भेलियै यै? कथी भेलियै? अहाँ ने बेसी दोस्त दोस्त कहू से कहि दै छी, ओकरा मारऽ वाला अहाँ छियै। आइयो केहन केहन बीमारी लोग के गाँव में लगै। अहाँके तऽ 10-12 लाख छल, आँय 50-50 लाख लोग के बीमारी में लगे तैयो आदमी जिंदा भऽ कऽ अबै है। ओहन बनौने छी कैला? ओकरा दुनिया से जाही के छलैया, चलि गेलै नीक केना से, आब संस्कार करी। लडुआ ई सब कथी कथी बजै छी? केना मारि देलकै अथी बा हमरा पुतहुआ के? की कहिए दीदी, ई गद्दार आदमी हमरा से दोस्ती कऽ कऽ खून के आंसू ई हमरा परिवार के कनैने है। ये बुझला बहिन, ई आदमी हो ने आदमी नहीं हो, एकरा से बढ़िया जानवर है। एकरे कारण से मरलो ढिमकी। रे अथी बा तू केहन व्यवहार बनैले? एते तोरा सब की लडुआ सब काका सब मानै छलो, मान ले एते विपत पड़लू त ई सब तोरा लागी ठार नहीं होइतौ ना। एकर दिमाग है बेईमानी पर। 4 कट्ठा जमीन हमरा बहिन के बियाह में ई अपना नाम पर करैला जे लडुआ हम ढौआ देबौ, ढौआ देबौ, आ बियाह टाइम में जाकर दुनू प्राणी एक पेट कऽ कऽ हमरा सबके घर से निकालि देलक। नहीं नहीं, ई तोर बहिन नहीं रहौ, झूठा के यारी दोस्ती रहू दुनू के। राखी बनवा ला जाय है जे बहिन है, लेकिन एकर एहन गद्दार। बड़का गलती भऽ गेल। भगवान तोरा वही के परिणाम देलकू रे बौआ, कथी कहियो। ये दीदी बड़का कथी कहबै? गलती भऽ गेल। गद्दार है ई, गद्दारी के घाम नहीं पचलै यौ। हमरे बस, हमरे बस से कि नहीं दुनिया में वास्तव में एकर हत्यारा हम छियै दीदी के। नहीं पचलै, नहीं पचलै, हमर बेईमानी नहीं पचलै। हमर बेईमानी के नतीजा ई, ई बेईमानी के नतीजा ई। आब कहू, हमरा ढौआ देने छी कि नहीं? काका हम दोस्त के धोआ नहीं रही देने, एक रुपया नहीं रही देने। अच्छा, देखली सर, एक नंबर के पापी छी, अधर्मी सर, ताहि दुआरे तोरा नहीं पचलो। ओकरा कैला जान लेलके जान लैके चाही तोरा हाँ, हम मर जेती तो ठीक चल देखी बउआ रे समाज में एक ठिया रहला में लोग के एना नहीं करे के चाही सबके सुख दुख में सब काम अबिया ई सब तोरा पाई कौड़ी दी तो मदद करतो तू अपना गलती से ऐसा में एकरा मार देली ढोआ दीदी यदि डौआ रहते ना तो हम तो बचा लेने रहती है डौआ नहीं चला हाथ पर बेईमान शैतान एकरा से दुश्मनी चल लेकिन एकरा से तो नहीं चल आयो भैया तू नहीं देलो पैसा तो हमर बियाह नहीं भेलै है हमर भौजी देलकी रसीली भौजी सब देलकी पैसा सब कोई मिला बटा के देलकै तो देखो अखन हमर घर बसी नहीं भेलै है शादी हमर के बहन हम बहुते बड़का पापी छियौ बहुते बड़का पाप केने छियौ जय जय भाई के हाथ में तू राखी बनी चले ना राखियों के लाज नहीं निभावा सकल कोई भाई ए ई सब ने कुछो देखबिया जेहन करनी कैली तेहन फल भेट आइ हम ठीक छलियै तऽ हम बढ़िया छी सार के तो मन करे अभी ते हम काट दैतिए तू जे हमर बेटा के साथ केहन दशा के लिए हो जी आय दोस्त के सामने में तू हर बेटा के बेइज्जती के लिए कथी हमरा सबके दिल नहीं दुखले ओहि दिना छोड़ा ना बा सब ऊपर वाला देखे हो आई जे नाने रहती स्थिति तो घर में ना सार तो छोड़तियो ने चल चल अपना साथ चल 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 सब आदमी के हाथ धरे छियौ चला हाथ काका धरे छियौ एकरा करनी के सजा भगवान दऽ देलकै बुझला हाँ, हमरा हमरा हमर करनी के सजा मिल गेल हमरा हमरा मे सुनो हमर दोस्त मरि गेल है दोस्ती नहीं जिंदा छल ताहि दुआरे एलियै ओहो आइ मरि गेल दोस्त हमर गलती ना रे लड्डू बउआ रे ऊ तऽ पापी भइए गेलै एकोटा पाइ कौड़ी नहीं घर में कमती से तू तऽ ओहन नहीं बन एकर दाह संस्कार तऽ कऽ दही सबसे समाज मिल के कथी कहै छै दीदी ये ने हालत तऽ हमरो रहे हमर बाऊ हमरा पर विश्वास कैले ताहि दुआरे हमर घर बसल तब जर मार खा कऽ मरि गेल रही तू हमर बात बुझ बउआ हे पहले के बात सब बिसर अच्छा लेकर अभी दाह संस्कार कर दही जते सामान सब ओरिया के ला आ तब ओहि सार से बाद में फरचिए तोरा न काका ओकर तऽ सब लूटि गेलै कथी फरछियै बा भगवान तऽ सब लऽ गेलै नमस्कार देखलियै जेहने करनी तेहने भरनी यदि आइ एक दोसर के जे सहयोग केने रहितियै तऽ एहन कांड नहि होइतै ताहि दुआरे सर समाजमे यदि एहन एहन बात भऽ रहल छै तऽ अपने सब सम्हरि जाउ ककरो सही के सही कहियौ गलत के गलत कहियौ ऊपर वाला भगवान देख रहल छै आ भगवान सबसँ एक ने एक दिन ओकर बदला लेबे टा करतै जस करनी तस भरनी जँ वीडियो नीक लागल है तऽ वीडियो के शेयर करब लाइक करब कमेंट करब सब्सक्राइब सेहो कर देब आ जरूर एक बेर बेल घंटी के दबा देब नमस्कार।